आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँक उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूमे हैत कि हमरा सब अखन यहूदा के पत्रीक अध्ययन कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि पत्री के एक अध्याय के 5 पद आ 6 पद के देखब। हमरा सब पछला अध्ययन में स्त्री आंदोलनक ऊपर कथा आरंभ कयने छलहुँ हेँ, जे पछले अध्ययन में आरंभ भऽ गेल छल। तकर आखिरी में हमरा लोकनि एहि बातक आरंभ कऽ कऽ एहि बातक दिस इशारा कयने छलहुँ हेँ कि मनुक्खके कोना कऽ अपन जिंदगी में सर्वांगीण बनबाक अछि। प्रभुक दास कहैत छथि जे हम एहि तरहक आंदोलनक विषय में बहुत ठाम अपन देश में सुनने छी जे कलीसियाक बाहर अपन आंदोलन चलाबैत छथि आर ओ सब कलीसियाक संगे सहभागिता नहि राखैत छथि। ई सेहो सत्य अछि जे युवा आंदोलन ठीक यही तरीकाक काज आजुक युग में कऽ रहल छथि जे कलीसियाक बढ़ोतरीक हेतु नहि अछि। तहन एहिसँ परमेश्वरके कोनो लाभ वा मनुख जातिके व्यक्तिगत जिंदगीमे सेहो कोनो लाभ आत्मिक रूपे नहि भेटतनि। प्रभुके एकटा महान दास कहैत छथि, हम अपन बात नहि बाजि रहलहुँ हेँ, जे हमरा सब बेसी कलीसियाके बाहरेके काज करैत छी। हम अवश्य की प्रयास करैत छी जे हम स्थानीय कलीसियाक संगे काज करी और हम विश्वास करै छी जे ई सबटा आंदोलन स्थानीय कलीसियाक संगे चलेबाक आवश्यकता अछि। आ जँ ओ कलीसिया पवित्र बाइबलक ऊपर विश्वास करैत अछि तहन हुनका सभक आंदोलन सफल भऽ जेतनि। एतद हमरा सब एहि तरहक सहयोगसँ अर्थात कलीसियाक सहयोगसँ चलबाक अछि। पौलुस पछिला दरवाजा दऽ कऽ दुश्मनके आबैके विषयमे आगाह कऽ रहल छथि। अर्थात हमरा सब गोटेके सावधान रहबाक अछि कि पछिला दरवाजासँ किएक ने कोनो रूपे शैतान अहाँके कलीसियामे प्रवेश कऽ गेल छथि। एहि आधार पर अहाँके सावधान रहबाक अछि जाहिसँ शैतान अहाँके कलीसियामे काज केनाइ आरम्भ नहि करैक। आजुक दिनमे बहुत तरहक समिति बनि रहल अछि, बड बढ़िआँ बात अछि, मुदा ई देखबाक अछि कि वस्तुतः समिति सब प्रभु यीशु मसीह के प्रति आभार व्यक्त करैत छथि कि नहि, हुनका ऊपर आधारित छथि कि नहि। आबि कऽ प्रयास कऽ रहल छथि ओ शैतानक रूप धारण कऽ कऽ नहि औताह। जँ अहाँ ई सोचैत छी तहन अहाँ ई गलती कऽ रहलहुँ हेँ। हुनक दूत सब इजोतक सेवक होयबाक दावा करैत छथि आ इजोतक रूप धारण कऽ कऽ कलीसियामे प्रवेश कऽ जाइत छथि। अहाँ बहुत बादमे एहि बातक ऊपर सोचबैक वा बुझबैक, मुदा अहाँ जँ सावधान रहब आ प्रार्थनामे जँ कलीसिया लौलीन रहतैक तहन ई बात पछिला दरवाजा दऽ कऽ शैतान नहि कऽ सकैत छथि। अन्तिम परीक्षण अछि, अर्थात इएह बातक हमरा लोकके देखबाक अछि। कोनो आन आन्दोलन मसीहके शिक्षाक आधार पर चलैत अछि कि नहि, आ जँ ओ मसीहके महत्वपूर्ण आ सम्पूर्णताक ऊपर इनकार कऽ दैत छथि तऽ ओ कहियो मसीहके सहभागितामे आगाँ नहि जा सकैत छथि। किएक तऽ बहुत तरहक दर्शन आजुक युगमे आबि गेल अछि। कलीसिया सबमे बहुत कलीसिया मसीहके सम्पूर्णताक ऊपर अपन सहमति व्यक्त नहि करैत छथि आ ओ अपन अपन तर्क दऽ कऽ परमेश्वरक एहि भावके एम्हर उम्हर कऽ दैत छथि जे सम्पूर्णताके साथ उचित नहि अछि। मुदा जतेक लोक पवित्र बाइबिल पर विश्वास राखैत छथि ओ प्रभु यीशु मसीहके सम्पूर्णताके इनकार कहियो नहि करैत छथि। बहुत बातक आधार पर ओ मसीहके सम्पूर्णताके इनकार कऽ दैत छथि, मुदा एहिके बादो ई यीशुके अपन उद्धारकर्ताके रूपमे सेहो मानैत छथि। आब अहाँ बुझियौक जे एहि बात अर्थात ई बात कोन तरहक दर्शन भेल, और सम्पूर्ण संसारक उद्धारकर्ता सेहो हुनका मानैत छनि। समौन पतरस एहि सम्बन्धमे सावधान करैत छथि। ओ हुनका कालमे लोकक मध्यमे झूठा शिक्षक सब आबि गेल छलथि और अहूँके बीचमे झूठा शिक्षक सब छथि। दोसर पतरसक पोथी 2 अध्याय के जँ अहाँ 1 पद के देखबैक तऽ एहि बातक अहाँ ओतऽ देख सकलहुँ हेँ। जाहि तरह हुनका सभक मध्यमे झूठा भविष्यवक्ता छलाह ओहि तरह अहूँ सभक झूठा उपदेशक होइताह जे नाश करऽवला पाखण्डक उद्घाटन कऽ कऽ लुका कऽ करताह आर ओहि स्वामीके जे हुनका मोल नेने छथि इनकार करताह और अपना आपके शीघ्र विनाशिकमे डालि देथिन, अर्थात विनाशमे आनि देताह। दोसर पतरसक पोथी 2 अध्याय तकर 1 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। और पौलुस गलतियोक विश्वासीके लिख रहल छथि आर चेतौनी दऽ रहल छथि कि सावधान रहब। गलतियोक पोथी 2 अध्याय आ तकर 4 पदमे सेहो संत पौलुस ओहिठामके मसीह विश्वासीके, जतेक लोक मसीह पर विश्वास राखैत छथि, यीशु पर विश्वास राखैत छथि, सावधान कऽ रहल छथि। ओ ओहि झूठा भाइके कारणे भेल जे लुका कऽ घुसि गेल छलाह, जे ओहि स्वतंत्रताके जे मसीह यीशुमे हमरा मिलैत अछि भेद लऽ कऽ हमरा दास बनाबैक। गलतियोक पोथी 2 अध्याय तकर 4 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। हमर मित्रवर, हमरा प्रत्येक क्षणक ऊपर ध्यान देबाक अछि जाहिमे परमेश्वर हमरा आशीष दैत छथि आ ओ सब स्थान जे कलीसियाक बाहर काज करैत अछि ओ धूर्ततापूर्ण काज कऽ सकैत छथि। कारणे शैतानक सेवक सब बगल बला दरवाजा दऽ कऽ प्रवेश करबाक लेल बाट जोहैत रहैत छथि। ईश्वरवादी मनुख परमेश्वरक एहि बातक कहियो इनकार नहि करताह, किएक तऽ हुनका एहि बातक पता छनि। मुदा जतेक लम्पटता अछि आ जतेक खराब काज अछि हुनका सभक वह नीक लागैत छनि और ओ एकमात्र परमेश्वरक इनकार कऽ दैत छथि और हमर प्रभु यीशु मसीहके सेहो इनकार कऽ दैत छथि। ओ सब स्वभावसँ ईश्वरवादक अनुभव जरूर करैत छथि। जँ अहाँ हुनकासँ गप करबनि तऽ लागत कि बहुत ईश्वरवादी ई सब लोक छथि और ओ 2 काज करैत छथि। प्रथम काज अछि ओ परमेश्वरक अनुग्रहके इनकार कऽ दैत छथि और ओहि बातक गलत अर्थ लगाबैत छथि, परमेश्वरक अनुग्रहक कामुकतामे बदलि दैत छथि। ई हुनक प्रथम काज छनि। आओर हुनक दोसर काज छनि, ओ ई करैत छथि कि ओ सब मसीहके सम्पूर्णताके अस्वीकार कऽ दैत छथि। ओ एकमात्र परमेश्वर आर हमर प्रभु यीशु मसीहके ओ स्वीकार कऽ दैत छथि। ओ ईश्वरवादीके अर्थ नहि बुझैत छथि, मुदा ओ सब लोकक अईश्वरवादी बनेबाक प्रयास करैत छथि। जहन लोक अपना जिनगीसँ परमेश्वरके दूर कऽ दैत छथि। ई महत्वपूर्ण अछि जे केओ परमेश्वरक वचनक प्रचार करैत छथि वा स्वीकारैत छथि तऽ ओ स्वयं ईश्वरवादी छथि कि नहि, एहि बातक विश्लेषण केनाइ बड़ जरूरी अछि। किएक तऽ कलीसियामे एहन बहुत तरहक प्रचारक वा झूठा शिक्षक आबि जेताह जे परमेश्वरक वचनक बड नीक रीतिसँ, बड भड़कीला रीतिसँ प्रचारित करताह, मुदा हुनका हृदयमे प्रभु यीशु मसीहक प्रति एको रत्ती नेह नहि रहैत छनि आ नहि पिता परमेश्वरक ऊपर आ हुनक वचनक ऊपर हुनका विश्वास रहैत छनि। ओ स्वयंके प्रचारित करबाक लेल, स्वयंके मनुखक बीचमे प्रसिद्धि करबाक लेल ओ काज करैत छथि आ खूब नीक भाषाक प्रयोग कऽ कऽ बड विद्वत शैलीमे बाइबिलके प्रचार करैत छथि, मुदा हुनका हृदयमे परमेश्वर कतहु नहि रहैत छनि, किएक तऽ हुनका जिनगीमे बड बेसी शक्तिके आवश्यकता छनि। ओ परमेश्वरक शक्तिके आवश्यकताके नहि बुझैत छथि। ओ सब एकटा पवित्र बाइबिलक शिक्षकक रूपमे प्रसिद्ध भऽ गेल छथि। एहि तरहक लोकसँ सावधान रहू, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल एहि बातक दिस इशारा कऽ रहल अछि आर ओ हुनकासँ बड प्रभावित सेहो भऽ जाइत छथि। ओ तऽ हुनका बड अद्भुत शिक्षक बताबैत छथि। ओ सब एहि शिक्षकक संगे समझौता सेहो करबाक लेल तैयार छलाह। एना तऽ एक स्त्रीक संगे हुनक चक्कर रहनि। ओ स्त्री हुनक पत्नी नहि छली। एकटा मनुख बड नीक बाइबिलक शिक्षक भऽ कऽ की एहि तरहक बात कऽ सकैत छथि? कऽ सकैत छथि जँ हुनक संगति प्रभु यीशु मसीहक संगे वस्तुतः नहि छनि। देखाबाक लेल ओ बड नीक बाजैत छथि, बड नीक भाषाक प्रयोग करैत छथि आ अतेक नीक प्रस्तुति हुनक रहैत छनि कि लोक गदगद भऽ जाइत छथि, मुदा हुनक हृदयमे स्वयं प्रभुके प्रति एको रत्ती नेह नहि रहैत छनि। हमरा सभक हुनक आत्मिक जिनगीके ऊपर आधार रखबाक आवश्यकता अछि। केओ सब परमेश्वरक अपन जिनगीसँ बाहर नहि कऽ दिक, किएक तऽ बहुत लोक एहि कारणे पिता परमेश्वरक अपन जिनगीसँ बाहर कऽ दैत छथि। लम्पटता एकटा महत्वपूर्ण शब्द अछि आ हम विचार राखैत छी जे ठीक एहि शब्दक उल्टा जँ जिनगी भऽ जाइत अछि तऽ एहि बातक परिवर्तन कहल जाइत अछि। यीशुक जिनगीमे अयलाक बाद परिवर्तन भेनाइ आवश्यक अछि। यहूदा कहैत छथि जे जे केओ अईश्वरवादी छथि वा मनुख भऽ सकैछ कि बहुत केओ अईश्वरवादी हेता, मुदा जहने परमेश्वरक अनुग्रह हुनका जिनगीमे आबैत छनि, हुनक सभटा खराब बात बदलि कऽ नीक बातमे परिवर्तित भऽ जाइत छनि। कामुकतामे परिवर्तित भऽ जाइत अछि जँ केओ एहि तरहक लम्पटताके प्रयोग करैत छथि आ ओ लम्पटता अनैतिकतामे परिवर्तित भऽ जाइत छनि। संत पौलुस गलतियोक कलीसियामे सेहो एहि बातक चेतौनी दऽ रहल छथि जे अनुग्रहक लोक अपवित्रतामे परिणत कऽ रहल छथि। ओ एहि बातक बाजि रहल छथि जे अहाँ सब कोनो एहि तरहक गप नहि करब, एहि तरहक कोनो बातक दिस नहि जायब, प्रभुक आज्ञाक उल्लंघन नहि करबाक अछि। परिस्थिति केतबो प्रतिकूल किएक नहि रहैक, मुदा परमेश्वरक आज्ञाक उल्लंघन करबाक नहि थिक। गलतियोक पोथी 5 अध्याय के 13 पदक कने देखियौक। हे भाइ सब, अहाँ स्वतंत्र होयबाक लेल बजाओल गेल छी, मुदा एहन नहि भऽ जाइक जे ओ स्वतंत्र देहिक काजक लेल अवसर बनि जाइक, मुदा प्रेमसँ एक दोसराक दास बनियौक। गलतियोक पोथी 5 अध्याय तकर 13 पद में संत पौलुस गलतियोक कलीसियाक विश्वासी के सावधान कऽ रहल छथि। एक बेर आर देखियौक। हे भाइ सब, अहाँ स्वतंत्र होयबाक लेल बजाओल गेल छी, मुदा एहन नहि भऽ जाइक जे ओ स्वतंत्रता दैहिक काजक लेल अवसर बनि जाइक, मुदा प्रेमसँ एक दोसराक दास बनल रहियौक। सम्पूर्ण अनैतिकता आजुक युगक विधर्मिता कहल जाइत अछि। ओ सब पवित्र पोथीके समस्त नैतिकताक बातक ऊपर कथा तऽ करैत छथि, मुदा हुनक हिसाब किताब पूर्णतः अनैतिक रहैत छनि आओर एहि बातक ओ सब नवा अर्थात नव नैतिकताक संज्ञा दऽ दैत छथि आ एहि कारणे कलीसियामे विशेष कऽ कऽ एहि देशमे खतरा उत्पन्न भऽ गेल अछि। ओ सब तऽ सम्पूर्ण अनैतिकता अर्थात सम्पूर्णताक साथ अनैतिकताक अपन विचारमे बना नेने छथि, किएक तऽ पूर्ण स्वतंत्रताक बात इएह कहल जाइत अछि। जहन प्रभु यीशु मसीहके शोणित अहाँके पवित्र कऽ रहल छथि, अहाँ पवित्र भऽ गेल छी हुनक शोणितसँ, तहन शैतानसँ अहाँके लड़बाक अछि। एकटा लेखक बजलाह जे आजुक युगक मुख्य समस्या तऽ इएह छनि जे लोक यौनाचारके प्रेमक स्वरूप बुझि गेल छथि, अर्थात लड़का लड़कीके सम्बन्धके लोक प्रेमक संज्ञा दऽ देने छथि। आर इएह बात जतऽ कतहु कथामे आयत लोक कहत कि हुनका हुनकासँ प्रेम भऽ गेल छनि। आ रेडियो ट्रांजिस्टरक सभ्यता आ प्रकृतिक आजुक प्रजातिक अपना आप अपना हिसाबे एम्हर ओम्हर कऽ देने अछि। लोक परमेश्वरक नीक बातक बुझैमे वा समझैमे वा सुनैमे आन दिस ध्यान नहि लऽ जाइत छथि, अर्थात ओहि बातक दिस ध्यान नहि लऽ जाकऽ आन दिस ध्यान लऽ जाइत छथि जतऽ परमेश्वरक पवित्रता नहि रहैत अछि। एम्हर एहि बातक बड प्रचार कयल गेल अछि आ आजुक युगमे लोकक सेहो इएह मंतव्य छनि, अर्थात लोकक मंतव्य सेहो एहि रीतिसँ परिवर्तित भऽ गेल छनि। व्यभिचार कऽ कऽ बहुत लोक हेकड़ीक मारैत छथि। दोसर गपमे व्यभिचारी मनुख सेहो बहुत ठाम जाकऽ हेकड़ी मारैत छथि कि देखियौ हम कतेक नीक छी, आ हुनक ढाँचा बड़ नीक सेहो लागैत छनि। दोसर परिभाषा तऽ देवल गेल अछि जे ओ एहि तरहक इच्छापूर्वक अपन बातक लऽ कऽ चलैत छथि मुदा पूर्व व्यवहार करैत छथि। एहि तरहक लोकसँ सावधान रहबाक आवश्यकता अछि जाहिसँ ओ हैकड़ी मारैवलासँ अहाँ अलग रहू। विवाह बड़ जरूरी विधा अछि, एहि बातक हमरा लोकनि जनैत छी, मुदा एहि तरहक जे आजुक दिनमे नव नैतिकता कऽ कऽ एकटा नवीन बातक आरम्भ कयल गेल अछि, एहिमे बताओल गेल अछि कि एहिमे विवाह केनाइ जरूरी नहि अछि। ओहि प्रकोष्ठमे मनुखक यह विश्वास छनि। ओ सोझ गपमे विवाह आवश्यक नहि बुझैत छथि। ओ बुझैत छथि कि अहाँ जिनका सङ्गे रहऽ चाहैत छी रहू, एहिमे कोनो बात नहि, एहिमे कोनो पाप नहि। परमेश्वरक पवित्र वचन एहि बातक सरासर पाप मानैत अछि, सरासर घृणित काज मानैत अछि। तहन राष्ट्र किएक नहि खसतैक, ओ राष्ट्र कोनो किएक नहि रहैक। एतद एहिठाम परमेश्वरक दास एहि बातक दिस इशारा कऽ रहल छथि कि हमरा सब गोटेके नैतिक पतनसँ बचबाक अछि, नैतिक गिरावटसँ सम्हरि कऽ रहबाक अछि जाहिसँ राष्ट्रक हानि नहि होइक। यह ज्वलंत समस्या आजुक युगक अछि आर विशेष कऽ कऽ युवा पीढ़ीके एहि बातक बुझबाक छनि कि नैतिक पतन अहाँ अपन नहि होमऽ देब आर मजबूतीके साथ आवश्यकताके साथ प्रभुक संगे रहब। विशेष कऽ कऽ युवा लोकक बीचमे नैतिक अगुवाई बड आवश्यक भऽ गेल अछि। आर किछु बरखमे राष्ट्रक नैतिक पतन वा शीघ्रतासँ भऽ रहल अछि। हमरा सभक एहि बातक घंटी बजाओल जा रहल अछि कि सावधान भऽ जाउ, आवश्यकता अछि कि युवा पीढ़ीके सावधान कऽ दियौक। जँ सावधान नहि रहबैक तहन अहूँ वा हम सेहो खस सकलहुँ हेँ। हमरा सभक कलीसियामे सब शिक्षक सब छथि, मुदा ओ कोन तरहक शिक्षा दऽ रहल छथि एहि बातक ऊपर जतेक कलीसियाके वृद्ध लोक छथि वा जतेक लोक प्रभु यीशु मसीहके ऊपर विश्वास राखैत छथि आ हुनक नैतिकताके जनैत छथि तकर विश्लेषण करबाक अछि। यहूदाके दिनमे विधर्मिता एकटा प्रज्ञानवाद छलैक, अर्थात प्रज्ञानवाद एहि बातक शिक्षा दैत अछि जे देहिक समस्त अंग पाप करैत अछि आ समस्त अंगमे पापक अंश रहैत अछि, बस आत्मा मात्र नीक छथि। अहाँ जानैत छी कि पवित्र पोथी बाइबिलमे एहि बातक बहुत बेर बाजल गेल अछि कि मनुख जन्मेसँ पापी छथि, अर्थात मनुख बिनु प्रभु यीशु मसीहके शोणितसँ स्वयंके धर्मी नहि बना सकैत छथि। आर एहिसँ निचोड़ नीक की अछि जे एहिसँ कोन मतलब निकलैत अछि जे देहीक कारणे अछि, अर्थात मनुख अपन देहीसँ की कहैत छथि एहिसँ कोनो मतलब नहि अछि। ओ स्वतंत्र छलाह जे ओ अपन देहीसँ की करऽ चाहैत छथि आओर अपन देहीक अभिलाषा पूरा करऽ चाहैत छथि। ओ क्रूर नैतिकताके प्रयोग करबाक लेल स्वतंत्र छथि, अर्थात ओ स्वयंके शर्मसार कऽ दैत छथि आ पाप केनाइ बहुत प्रगानताके साथ आरम्भ कऽ दैत छथि आओर अपन पापक घमंडसँ ओ स्वयंके बहुत नीक मनुख बुझैत छथि। देखियौक आजुक युगक प्रज्ञानवाद मनुखके कतऽ लऽ जा रहल अछि। सार्वजनिक रूपे ओ पाप केनाइ आरम्भ कऽ दैत छथि आओर इएह अनुद्रग्रहके कारणे उपादात्मक विधा अछि जे आजुक दिनमे एहि तरहक विचारधाराके पुनः सबठाम आबि गेल अछि, अर्थात नवा नैतिकता पुरना प्रज्ञानवादसँ पुरना नहि अछि। प्रथम अनैतिकता आ दोसर अछि प्रज्ञानवाद। यही तरह हमरा लोकनि देखै छी कि आजुक युगमे जतेक नव शिक्षक सब आबि रहल छथि ओ मसीहके शिक्षाके ओहि रीतिसँ नहि लैत छथि। ओ सब समस्त परमेश्वरक नहि मानैत छथि, ओ सब प्रभु यीशु मसीहके सेहो नहि मानैत छथि। आओर ई एकटा चिन्ह अछि मसीही विरोधीके। आओर यूहन्ना एहि तरहक लोकक मसीह विरोधी कहैत छथि, अर्थात सर्वदा मसीह विरोधी भाव हुनकामे नहि रहैत छनि, मुदा बड़ लुका कऽ छुपा कऽ बड़ ज्ञानताके साथ, अर्थात धूर्तताके ज्ञानके प्रगाढ़ताके साथ ओ मसीह विरोधी बातक मनुखक सन्मुखमे राखैत छथि। हम एहि पद पर बड़ पैघ काल धरि बितौने छलहुँ हेँ, किएक तऽ ई पद बड़ महत्वपूर्ण अछि। प्रभुके एकटा महान दास अपन अभिव्यक्तिमे एहि बातक कहैत छथि। इजरायली अविश्वासक कारण जंगलमे नाश भऽ गेल छलाह, हमरा लोकनि एहि बातक जानैत छी। आओर यहूदा अब धार्मिकताके विधर्मताके छटाकऽ एहिठाम उदाहरणक रूपमे दऽ रहल छथि। ओ भूतकालमे छलैक, एहि प्रभागमे प्रवेश कयने छलहुँ हेँ। एहि बातक ओ देखेबाके प्रयास कयने छथि जे विधर्मिता की अछि। ओ सब एहि शब्दक ग्रीक अर्थ बता रहल छथि। ग्रीक शब्द अछि ओफिसेटोमी, अर्थात एहि शब्दके अर्थ होइत अछि हटनाइ बा आपसमे केनाइ, अर्थात आपस कऽ देनाइ, दूर चल गेनाइ, अलग भऽ गेनाइ आदि आदि। आर जहन ई शब्द हमरा लोकनि दोसर थेसलोनिकोके पोथीमे प्रयोग भेल देखै छी तहन ओहिठाम एहि बातक ऊपर विचार कऽ सकै छी। एहि शब्दक दू अर्थ होइत अछि। एक अर्थ होइत अछि कलीसिया खटनाइ, किएक तऽ संत पौलुस अपन प्रथम प्रेरितक पोथी थेसलोनिकोमे कलीसियाके उठाओल गेनाइके सम्बन्धमे गप करैत छथि। कलीसियाके उठाओल गेनाइ प्रथम आबैके चाही, अर्थात प्रथम अयबाक इच्छा अछि, अर्थात जकर अर्थ होइत अछि पुनरुत्थान बा कलीसियाके हटनाइ, धरती परसँ विश्वासक हटनाइ पूर्णतः विधर्मिताके एहिठाम अगुवाई करैत अछि, अर्थात अगुवाई कऽ दैत अछि। ओ विश्वाससँ पूर्णतः हटि गेनाइ बड़ अलग तरहक गप थिक, अर्थात पूर्णतः जतेक लोक विश्वाससँ हटि गेल छथि हुनका सब गोटेके सावधान रहबाक जरूरत अछि। हमर प्रभु यीशु मसीह प्रश्न पूछैत छथि, ओ धरतीसँ प्रश्न पूछैत छथि। लूका रचित सुसमाचार तकर 18 अध्याय के पद 8 में जँ अहाँ एहि बातक देखबै तऽ अहाँ पाबि सकै छी, हम अहाँसँ बाजैत छी ओ तुरन्त हुनक न्याय चुकौताह। एहिके बादो मनुखक पूत जहन औता तऽ की ओ धरती पर विश्वास पौतथि? एहि बातक हमरा लोकनि लूका रचित सुसमाचार 18 अध्याय के 8 पद में देखै छी कि जहन प्रभु यीशु मसीह धरती पर अयता तखन की ओ एहिठाम विश्वासी लोकक देखतथि? एहि रीतिसँ ओ प्रश्न पूछैत छथि। ग्रीक शैलीमे एहि बातक उत्तर नकारात्मक आबैत अछि। ओ एहिठाम विश्वासक नहि पाबैत छथि आ जहन ओ एहि धरती पर घुरि कऽ औताह ओ एहिठाम विश्वासीके नहि देखताह। एहिठाम पूर्णतः एहि बातक प्रस्थान भऽ जेतैक, पूर्णतः विधर्मिता आबि जेतैक। ताबे धरि नहि होइत जाबे धरि विश्वासी सब एहिठामसँ पूर्ण रीतिसँ उठावल नहि जेताह। ओहि क्षणक लऽ कऽ बहुत लोक सब आह्लादित छथि जतेक लोक प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे मानैत छथि। भऽ सकैछ यहूदा आ भूतकालके 6 प्रकारक विधर्मिताक उदाहरण दऽ रहल छथि। मिलाजुला कऽ 3 प्रकारक झुण्ड होइत अछि, 3 प्रकारक लोक होइत छथि, 3 झुण्डक अहाँ कने देख सकै छी। मुदा अहाँ तऽ सब बातक एके बेर जानि लाद छी, अर्थात जानि चुकल छी। एहिके बादो हम अहाँके एहि बातक सुधि दिलाबऽ चाहैत छी जे प्रभु एक लोकक मिस्रसँ छोड़ेबाक बाद विश्वास नहि आनऽवला पर नष्ट कऽ देलाह। यहूदाक पोथी तकर 1 अध्याय तकर 5 पद में हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ हेँ। और ई एकटा उदाहरण अछि जे परमेश्वर विधर्मिताक न्याय कोना करतथि। आ जहन इसरायली सब कादेश बरनामे पहुँचल छलाह ओ सब वाचाक भूमिमे प्रवेश करैसँ इनकार कऽ देने छलाह। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी जहन हमरा लोक पंच ग्रंथक अध्ययन कयने छलहुँ हेँ। आब गुप्तचर एहि बातक जहन रिपोर्ट लऽ कऽ हुनका लग पहुँचलनि, अर्थात कादेश बरना आबैत छथि, तो एहिठाम ठीक ओहि सबटा वस्तुक अछि जाहि सब वस्तुक विषयमे प्रभु परमेश्वर हुनका बाजने रहथि। ओ एकदम पक्का अछि, मुदा गुप्तचर के छोड़ि कऽ ओहि दूटा मनुख सब एहि बातक ऊपर विश्वास नहि कयलाह जे परमेश्वर हुनक वाचाक भूमि पर आनि सकैत छथि। आरो ओ लोकक पाछाँ कयलथि जे मनुख एहि बातक ऊपर विश्वास करेक। ओ प्रथम बात यह छल। मुदा हमरा लोकनि जानै छी कि ओसभ जहन ओहि बाटमे छलाह तऽ ओहि जे पुरान पीढ़ी हुनक रहनि से सब केओ बाटेमे समाप्त भऽ गेल रहथि, किएक तऽ परमेश्वरक ऊपर ओसभ विश्वास नहि कयलथि। ओ एहि बातक ऊपर सेहो विश्वास नहि कयलथि कि एहि तरहक कोनो भूमि एहि धरती पर हेतैक आ पिता परमेश्वर हमरा सब गोटेके ओतऽ लऽ जा सकैत छथि। एहि बातक हुनका सभक हृदयमे पूर्णतः विश्वास नहि छलनि। ओसभ एहि बातक ऊपर विश्वास नहि कऽ कऽ स्वयंके नाश कऽ देलथि। हमरा लोकनि देखै छी कि जतेक लोक एहि तरहक चाल चलैत छथि ओ प्रभुक नजरिसँ खसैत छथि। ओ सब उजाड़ स्थानमे रुकि गेनाइ बेसी नीक बुझैत नहि छलाह जे ओहिठाम रुकि कऽ ओ एहिठामसँ जैताह, अर्थात ओ सब ईश्वर पर विश्वास नहि कयलाह आओर ई विधर्मिताके एकटा उदाहरण छल। विश्वाससँ हटि गेनाइ, बड्ड विश्वाससँ प्रस्थान कऽ गेनाइ आ ओहिठामसँ हटि गेनाइ, ई दूटा उदाहरणक हमरा लोकनि एहिठाम देखै छी जे आधार पर ओहि सभटा मिस्रके छोड़ौने छलाह, अर्थात ओहि सभ गोटेके मिस्रसँ छोड़ा कऽ आनने छलाह, मुदा एहिके बादो हुनका सभके अर्थात अपन प्रभुक ऊपर पूर्णताके साथ विश्वास नहि भेलनि। एहिठाम ओ सब दू प्रकारक विश्वाससँ हटलाह। प्रथम, हम अहाँके मिस्रसँ बाहर छोड़ेबाके अनलहुँ हेँ, अर्थात छोड़ा कऽ लऽ अनलहुँ हेँ। दोसर, आओर हम अहाँके बचा कऽ, अर्थात हम अहाँके एहिठामसँ बचा कऽ वाचाके भूमि पर लऽ जायब। ई दुनू बातक ऊपर ओ सब विश्वास नहि कयलथि, मुदा इसराइलीके विश्वास हुनका सभक पुनः उजाड़ी स्थानमे धकेल देलकै। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे सीखै छी। आब आजुक दिनक अध्ययन एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल। दोसर दिन पुनः भेंट हैत दोसर कार्यक्रममे। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।